नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत है। हम चांदनी अखन हम ऐतिहासिक मंदिर जे जानकी मंदिर में उपस्थित छी आ आइ सँ सप्तव्यापी रूप में विवाह पंचमी महा महोत्सव जे छै से शुरू विधिवत रूप में भऽ चुकल अछि। आइ पहिल दिन नगर दर्शन जे छै से भऽ रहल छै। एकदम तामझाम के साथ जे छै से जानकी मंदिर में श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। तहिना जे अहाँके अयोध्या से जे बाराती चलल अछि जयंती सेहो काल्हि तक जे छै से अहाँके नेपाल के मठियारी में पहुँच जात। अखन एकदम जे छै से रौनक चुकल अछि। एकदम जेना कि जानकी मंदिर में अखन एकदम हजारों की संख्या में श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति देखय में लागि रहल प्रथमे दिन में। एहिठाम टेंट सबके सेहो जे छै से काज भऽ चुकल अछि आ जानकी मंदिर के एकदम नीकसँ जे छै सिंगारल गेल छै। देख सकै छी हमरा पाछा में जे एकदम बिजली सब एकदम रंग बिरंग के झिलमिली बत्ती सब जे छै से लगा देल गेल छै। आ एकदम अखन एहिठाम जे नगर दर्शन जेनाकि त्रेता युग में राम भगवान और सीता जी के नगर जे नगर दर्शन कराओल गेल रहे राम भगवान के, ताहि प्रकार जे छै से काल्हि पहिल भेंटघाट जे छै हुनका सबके जे नैन कहै छै जे जुड़ल रहे राम भगवान के और सीता जी के फुलवारी में, तऽ काल्हि फुलवारी लीला सेहो हैत। अपने सबके एहिठाम के जे पूरा नगर दर्शन कराओल जाइ छै से अपने सबके देखाबऽ जा रहल छै। सम्पूर्ण सामग्री सब जे छै से राखल गेल छै। एहिठाम फूल छै, कोनो टेबुल पर जे छै से सिन्दूर सब राखल गेल छै आ सम्पूर्ण चीज एहि पर देखऽ में आबि रहल ये। आ एहिठाम श्री राम भगवान के नगर दर्शन जे छै से कराओल जा रहल अछि से अपने सबके देखाबऽ जा रहल छै। और सुंदर लगेंगे अगर पीला लाल लगाकर सब आते हैं। सरकार आपको देख रहे हैं, जरा प्रेम से ताली बजा करके जयकारा बोलिए, बोलिए दुल्हा सरकार की जय हो, जमाई की जय हो। अरे बन के दुल्हा सिया के सजनवा। एक बार जोरदार ताली बजा करके बोलेंगे सब, हम जय हम खुद को बताए हुए जय हो। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। श्री मुनीष का वचन सुप्रीति, लक्ष्मण राम तुम राखौ नीति, धर्म सेतु बालक तुम ताता, प्रेम विवश सेवक सुखदाता। जाहि देखी जाहि देखी आवहु नगरो, सुख निदान दो भाई, करहु सुफल सबके नयन, सुंदर बदन दिखाई। हे सुख के निदान रामलाल जी और लखन लाल जी, आप दोनों भाई जाकर नगर को देख आइए और जनकपुर वासियों को अपना सुंदर वदन दिखा करके उनके नयन को सफल कीजिए। बोलिए भक्तवत्सल भगवान जय हो। राजकुमार अत्यंत सौंदर्य सुधा सिंधु। अच्छा, तो राजकुमार पधारे। अच्छा, हाँ, तो मेरा सपना लगता है साकार हो गया। अच्छा, ये सामने आ गए? आ गए भैया। तब तो आपके दोनों हाथ में लड्डू है ना? आज आपका सपना सही हो गया। तो भैया भगवान के चरणों में इनका स्वागत, हमारे मिथिला नगरी में आए हैं तो इनका स्वागत सत्कार किया जाए। अपना परिचय दीजिए। हम बालक अति हैं, प्रभु को करत प्रणाम। बालक अति दीन है, प्रभु को करत प्रणाम। नाम गावे रविदारिये, नाम गावे बतियारिये। श्रीयुत करुणा नाम हो भैया, श्रीयुत करुणा नाम। नाम गावे बतियारिये। तहिना हमरा बीचमे एकटा सीताकुंड के महंत छथि आ ओना साधु संत के विशेष जानकारी रहैत अछि, ताहि दुआरे हमसब विशेष अपने के स्वागत छै। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ई विवाह पंचमी में प्रथम दिन जे छै से नगर दर्शन कराओल जाइ छै। खास कर नगर दर्शन करा किया कराओल जाइ छै, नगर दर्शन के की महत्व छै? और नगर दर्शन के की महत्व छै के एहिमे की छै कि जब विश्वामित्र के साथे राम जी अबै छथिन, लक्ष्मण दुनू भाई साथे, तो हुनकर नगर दर्शन तऽ एकटा बहाना छै, मेन जनकपुर देखऽ के हुनकर इच्छा रहै छै। हाँ, और उ तऽ परम ब्रह्म छथिन, हुनका सब कहऽ के कोनो बाते नहि छै। ताहि लऽ कऽ हुनका जे है से एकटा औपचारिक अनौपचारिक दुनू कहल जाय कि नगरमे घुमायल जाइ छै और जगह जगह जे है से हुनका सम्पूर्ण बाल सखा सब जे है से सम्पूर्ण जगह पर लऽ जाकऽ, प्रत्येक दुकानमे लऽ जाकऽ, प्रत्येक भवनमे लऽ जाकऽ हुनका जे है से दर्शन करायल जाइ छै। ओ किछु सामान किनै छथिन जे आबऽवला विवाहक दिनमे ओ काज हेतै। काल्हि छनि, आब काल्हि कोन लीला छनि? काल्हि फुलवारीके लीला छै, जे एहिठाम अहाँके मड़बामे फुलवारी लीला वाला कार्यक्रम। विवाह पंचमी के कोन रूपसँ लै छी अपने सब? की कहलियै? विवाह पंचमी के कोन रूपसँ लै छियै? विवाह पंचमी तऽ त्रेता युग से जे है से हमरा सबके चलि आबि रहल है। ताहि लऽ कऽ विवाह पंचमी एकटा जे है से भव्य और सभ्य जे है से ई कार्यक्रम होइ छै और एहिमे देश विदेश के सम्पूर्ण लोग एहिठाम आबै छथिन। ताहि लऽ कऽ एकरा जे है से हमसब एकटा भाई बहिन के नाता से सेहो, एकटा बेटी बाप के नाता से सेहो हमसब जे है से एकरा भव्य के साथ मनबै छियै और सबके मनाबक चाही। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। जेनाकि हिनकासँ हमसब बातचीत केलहुँ, प्रथम दिन जे हुनकर नगर दर्शन रहै छनि, जखन जे अबै छथिन हुनका खास कऽ कऽ जनकपुरमे देखबाक रहै छै, जनकपुर नगर दर्शन करबाक रहै छै आ विभिन्न ठाममे ओ जे छथिन से घुमै छथिन, ताहि दुआरे नगर दर्शन कराओल जाइ छै। आ काल्हि फुलबाड़ी लीला जे छै से हैत। सब जगह को चिंता न कीजिए हनुमान जी। और आप ये कहिएगा कि कुछ हमें मिल जाए तो मिलेगा नहीं, मिलेगा ना। यहाँ महंत जी राम तपेश्वर बाबा से ले लेंगे, आपको जो लेना हो ले लीजिए। जय हो, जय हो, ले लीजिए सरकार, ले लीजिए। ये ठीक है, जय हो, जय हो। जे एहिठाम एकदम श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि, साधु संत महंत सबके उपस्थितिमे आ एकदम जाहिठाम रंग बिरंग के और श्री राम भगवान के गारि देल जाइ छै, विभिन्न प्रकार के जे छै से एहिठाम मैथिली जे कथा सब भऽ रहल अछि, मैथिली गीत सब भऽ रहल अछि। आ एकदम अखन जे सात व्यापी ई 7 दिन तक धूमधाम के साथ जे छै से अहिना विवाह पंचमी के उत्सव एहिठाम रहत। जेनाकि काल्हि कहबे केलहुँ जे फुलवारी लीला हैत आ एकदम एहिठाम जखन जे तिलक उत्सव सब जे भऽ जाइत रहैत, जेना जतेक नजदीकी आयत ओतेक जेना उत्साह मनमे जे छै से आदमी सबके एहिठाम बढ़ैत चलि जायत। तऽ हमसब अखन जे छै से विवाह पंचमी लऽ कऽ बनल रहब। सहकर्मी संग अखन हम विदा लेब। नमस्कार, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही।